ई होइ छै ने कनि झाड़ू लगा देतै या कोनो काम कऽ देतै खाली एतऽ। भाभी, थोड़ा मैं जा रही हूँ पिंकी के पास। पिंकी बुला रही है, बाग की तरफ गई है, पता नहीं क्यों तऽ बुलाया। एतेक काम सजि धजि कऽ जे अहाँ जाइ छियै। काम से बुलाया, आ रही हूँ मैं 10 मिनट में। हँ, तऽ एना बर्तन केने नहीं नहि। धुलाना, मैं आके कर देती हूँ बाकी का अहाँ काम। तऽ सभटा कहिए दै छियै, बुझलहुँ? सभटा तऽ अहीं करै छियै, तऽ हम आके बैसल करके रहै देती छी। हूँ ना, बता तो एतेक सजि धजि कऽ रहितियै ने सासुरमे, तखन काम चलितै। जे मोन आबै। की भेलौ? कहाँ गेल गए अहाँके ननद? हमरा की पता। देखै छियै, भोरे उठै छै, सजि धजि कऽ कतऽ जाइ छै से। एकटा बात हँ? बताबू, भैया तऽ छथि ने, केओ गार्जियनो नहि छै, ने सासुर ने ससुर छथि। यौ बौआ, की कहूँ, नहि केयर रहै नहि छै करै छियै? सासुरमे। केयर केयर नहि करै करै नहि छियै? छियै तऽ केकर भऽ तऽ जेतै? बियाह दान भऽ गेलै तऽ सासुरमे केला नहि जाइया? नहि पटै छै ओतऽ। तऽ नहि पटै छै तऽ घरवला पटबेबै ने, हैं? हम करै छियै, ओ मनसा करै छै, बुझलहुँ? मनसा बैसी नहि छै। बड़ देखू, दुलारू ई बात बहिन ककरो छै। लग बजबै नहि, हम महिले मे बाजि रहल छी। की बात? बुझलियै? यौ। हैं, एकरा ककरो से चक्कर चलै छै। अहाँ तऽ आओर अथी कऽ रहल छी। ऐ, अपने घरवला एकटा बात छै। बताबू, घर वाला छै, घर वाला छै तऽ नैहर के सासुर केला नहि जाइया? अहीं बताबू। आयो, तऽ लड़ाइ झगड़ा होइ छै, नहि पटै छै, घरवला पियै खाइ छै, बुझलहुँ? एकटा बात बताबू, एहन एहन बात के झूठ बजतै? हैं, हम अपना आँखिसँ देखने छी। एक दू दिन छोड़ि देलियै हैं, ओहिके बाद पूरा बारीकीसँ देखलहुँ, फुचका नहि अइ। हैं, ओ ओहि छौड़ासँ जे छै प्रेम करैया बस। यौ। बढ़िआँमे मिलैया। प्रेम नहि करै छै, बुझलहुँ? कखनो मोबाइल रिचार्ज या कखनो कोनो काम कहै छै ने, तऽ ओ छोड़ा कऽ दै छै। आबै छै, अङ्गनो आबै छै, बुझलहुँ? तऽ कोनो काम धाम अपन तऽ कऽ अहाँ दै सब छै। पागले छियै ने? हैं, कहै छै ने, घरके खुट्टे जखन टेढ़ छै तहन जे छै अथीके फुंगिटाके अथी तऽ करबै। अहाँ की देखलियै अपना आँखिसँ? आँखिमे कथी? बसवरियामे देखलहुँ, आँखिसँ देखलहुँ, बुझलियै? चिपका चिपकी करैत। आब खुलि कऽ बताबी, अहीं यौ, बताबू। ई हमरा हम तऽ नाक भैयोके कान फोन कटा मिलेने देत, रहियै, लेकिन बुझलहुँ? हुनका फोन नहि लगलै, बुझलियै? हम तऽ डायरेक्ट हुनकेसँ बात करितियै। तऽ अहाँ जे कियाकि पुरुष पुरुष देखलियै तऽ तखने अहाँ जाकऽ मारितहुँ दू थापड़, हँ? आइ काल्हि समय बर्बाद केहन चलै छै से नहि अहाँके पता यऽ? हँ, ओ तऽ कहितियै, हमरे फंसा दैतियै आओर ई ओहिमे गलती बुझियौ ने, हमरे ई निकलतै। एतऽ बैस कऽ ने हमर नाक कान कटबै दुआरे बैसल यऽ। नहि रहै छै सासुरमे, कहै छै हमरा नहि पटैए। आब एतऽ कोन खेल खेलाइ छै, हमरा की पता। नहि अहाँके विश्वास होइए तब अबैए तऽ आरामसँ पुछबै। आब यदि मानि गेल तऽ ठीक यऽ, ठीक छै, हमर बात सुनू, आ नहि तऽ हम अहाँके प्रूफ लऽ कऽ देखा देब। अखने गेलै हँ, अहाँ सुनिते एलियै ने। हम रोकिते छलियै जे कतऽ जाइ छै, कतऽ जाइ छै, भोरे हँ, सजि तऽ धजि कऽ अखनो ई कतऽ जाइ अखनो ई छै। गेला ओहिठुम। हँ, अखनो तऽ गेला पिंकिया ओहिठुम। लग जाइ छी मिलै लेल। किया फेर पिंकी आलक कथी लए जेतै? हँ? आब आबै छै तखन ने ओकर माय पुछबै। बाप जे छै ओनाहिते सख्त केने छै, कतहु जाय नहि दै छै। हँ? आबै छै तखन पूछै छियै, बुझलहुँ? ई हमर नाक कान कटा देत। आ ई जाय केला हड़बड़ी नहि नहि यऽ रहैए जाय सासुरमे। केला नहि यऽ? सासुरमे कह बियाह भेलाके बाद आब जे छै जहन एतऽ सासुरमे रहै खेल छै कि खेलाइ नैहरमे रहै छै, छै? एतऽ जहन खेल खेलाइ छै तऽ ताहि दुआरे सासुरमे नहि रहै छै। हमरा तऽ आब पता चलल हँ, बुझलहुँ? आबै छै तखन हम पूछै भैयोके छियै। कहियौ, बुझलियै? आ आइ एकरा ओ जे छै ओहि भेज दियौ मनसाके सासुर। की कहबै? उएह मनसा सभटा केने छियै, बुझलहुँ? माथा पर हुनकर चढ़ा कथी कऽ गलती बैसल छै? छै। हुनकर कथी गलती माथा छै? पर चढ़ा कऽ हँ? कहलियै, यौ बहिनके कहियो सासुरमे रहै लेल, तऽ कहै छै नहि, हमर बहिन एतहि रहै छै, ओतऽ नहि तऽ पटै छै, ओतऽ सासुरवला सब कथी तकलीफ कहै छै? होइ छै। घरवला कथी हँ, कहै छै एकर? घरवला संगे पटबे नहि करै छै, बुझलहुँ? हम भाउज छी, एखन बाजबै ने तऽ तऽ एतुको गलती लोक केकर पकड़ि छै लेत सेहो तऽ नचबै छै, निकालबै। अहाँ सब तऽ बुझलहुँ? गार्जियन छै घरके। हैं, सर समाज ओनाहिते हँसैत रहै छै, बुझलियै? गलती केकर घर ककर फूटै तऽ हम तऽ मजा ली। गलती ककर छै, बुझलहुँ? आब जहन एते मनसा तखन ओतऽ जाकऽ देखतै कि हम मौगी मेहर भऽ कऽ जाइए, हम देखिए गऽ। नहि होइया भैयाके लिए तऽ छुट्टी दिलवा दियौ, नहि तऽ गाँवेके पाँच आदमीके भेज कऽ ओतऽ जे छै सलाह मशवरा आब करबबियौ। दोसरक दोसर केहन कऽ दै छै से तऽ बुझिते तखन छियै। तऽ छुट्टी लियौ। हँ, तऽ आब आबै छै तहन ने। तऽ आब छुट्टी जखन लियौ। ई सब बात छै, अहाँ कहै छियै हम देखलियै आँखिसँ, आ काल्हि अहाँ अखन देखलियै, आयत परसू ने केओ आओर देखतै। अखन आयत हँ। ने, बुझलियै? अहाँ आरामसँ पुछबै, बुझलियै? हँ, शपथ एखन आबै तपत छै दऽ कऽ तखन हम पुछबै। पुछबै। ठीक छै, अहाँके शपथ कहूँ झूठो खा लेब, भायके शपथ, बापके शपथ जे छै आ देबै, यौ बौआ, हमरो बुझलियै? संगे नहि पटै छै, बुझलहुँ? केकरा बुझलहुँ? संगे पड़तै भौजी, अहीं बताबू। आ हम तऽ ई कहै छियै जे आओर किछु बाजबै तखन लोक कहतै कि नचा रहल छै, लेकिन आबै छै तऽ तखन अहाँ हमरा कहलहुँ हँ, ठीक छै। ओना तऽ हमरा विश्वास नहि होइए, लेकिन तैयो हम पहिले हम पुछबै। चलै छी, कियाकि तऽ बरसातके समय छै, ठीक हमर माल छै। जाल ओनाहितो हँ अथी हँ, अइ, ठीक छै। बुझलियै? आरामसँ आ पुछबै। आब जहाँ देखबै ने तऽ छोड़ो, पहिले जाकऽ चारि झाँपड़ लगायब, ठीक छै ठीक ने? छै, ठीक छै। ठीक छै।